जय मिथिला, जय मैथिली। हम पुष्पा अहाँसभके प्रणाम करै छी। आइ मधुश्रावणीके छठम दिनक कथा सुना रहल छी, से अहाँसभ सुनू। एहिमे तीन भाग कथा अइ: गंगा कथा, गौरीके जन्म आओर काम दहन। तऽ पहिले कथा गंगा कथा सुना रहल छी। सगर महाराजके दू स्त्री छलखिन, वैदर्भी आ शैव्या। शैव्यासँ असमंजस नामक पुत्र भेलनि। वैदर्भीके संतान नहि छलनि। ओ संतानक निमित्त महादेवक तपस्या करऽ लगलीह। सएह 100 वर्षक बाद एगोट लोथक जन्म भेल। ई देखि वैदर्भी कानऽ लगलीह। महादेवक स्मरण कयल। महादेव ब्राह्मणक रूप धारण कऽ ओतऽ अयलाह। ओ ओहि लोथक 60,000 खण्ड कऽ प्रत्येककेँ एक-एक तोला तेलमे झाँपि कऽ राखि देलखिन। थोड़े दिनक बाद साठियो हजार लोथक खण्ड 60,000 सुन्दर आ बलवान पुत्र के रूप मे प्रकट भऽ गेल। सगर महाराज 99 टा अश्वमेघ यज्ञ पूरा कऽ स्वयं यज्ञ करबाक तैयारी मे लागल छलाह, किन्तु इन्द्र नहि चाहैत छलाह जे हुनकर यज्ञ पूर्ण होइन। कारण 100 गोट अश्वमेघ यज्ञ कऽ लेला पर ओ व्यक्ति शतक्रतु इन्द्र भऽ जाइत अछि। तेँ ओ कोनो ने कोनो विघ्न उपस्थित कऽ दैत छलखिन। अश्वमेघ घोड़ा छोड़ल गेल जकर रखबार राजाके सगर राजा सगरके वएह साठियो हजार पुत्र भेलाह। इन्द्र अपन छल बलसँ घोड़ा लऽ भागि गेलाह। सगरक साठियो हजार पुत्र इन्द्रकेँ खिहारलनि। ओ लोकनि घोड़ाकेँ तकबाक हेतु पृथ्वीकेँ कोड़ैत आगू बढ़ैत गेलाह। अन्तमे घोड़ाकेँ कपिल मुनिके आश्रममे बान्हल देखलनि। कपिल मुनि तपस्यामे लीन छलाह। सगरक बेटा सभ हुनकहि चोर बुझि दौड़ल। मुनिके ध्यान भग्न भऽ गेल। हुनकर क्रुद्ध दृष्टिसँ साठियो हजार राजकुमार तत्क्षण जरि कऽ भस्म भऽ गेलाह। राजाक यज्ञ अपूर्ण रहि गेल। सगर महाराज शोकाकुल भऽ मरि गेलाह। राजकुमार लोकनिक अल्प मृत्यु भऽ गेल छल। हुनका लोकनिक सद्गतिक उपाय पर विचार करबाक हेतु ज्ञानी लोकनिक सभा बैसल। सभा एहि निष्कर्ष पर पहुँचल जे यदि गंगा वैकुण्ठसँ पृथ्वी पर आबथि आ हुनका लोकनिक छाउरिकेँ डुबा कऽ पवित्र करथि तखनहि राजकुमार लोकनिकेँ सद्गति प्राप्त भऽ सकैत छनि। एहि लेल हुनकर बेमात्र भाइ असमंजस तपस्या करैत-करैत मरि गेलाह। हुनकर बेटा दिलीप सेहो लाख वर्ष धरि तपस्या कयलाक उपरान्त मरि गेलाह। दिलीपक बेटा अंशुमन सेहो तपस्या करैत मुइलाह। तखन हुनकर बेटा भागीरथ तपस्या करय लागल। हुनकर तपस्यासँ विष्णु प्रसन्न भऽ हुनका गंगाकेँ वैकुण्ठसँ मृत्यलोक आनबाक अनुमति दऽ देलखिन। एकाएक गंगाकेँ एकाएक पृथ्वी पर उतरि गेलासँ पृथ्वी रसातलमे धसि जेतीह, तेँ हेतु महादेव हिमालयके ऊँच चोटी पर चढ़ि हुनका माथ पर उतारि जटामे समेटि लेलनि। हुनकर जटासँ निकलल गंगा हिमालय प्रदेशकेँ दहबैत विदा भेलीह। जखन जहूँ ऋषिके आश्रम दहाय लागल तँ ओ गंगाकेँ पीबि गेलाह। ई भागीरथ लेल जटिल समस्या उपस्थित कऽ देलक। ओ साहसी छलाह। ओ मुनिके सेवामे लागि गेलाह। अन्तमे मुनि एहि शर्त पर गंगाकेँ छोड़ल जे गंगा हुनकर बेटी कहाबथि। तहियासँ गंगा जाह्नवी कहाबऽ लगलीह। गंगा द्वार होइत हरिद्वार अयलीह। भागीरथ हुनकर आगू-आगू ओम्हर गेलाह जेम्हर हुनकर पितरक छाउर छलनि। गंगा सभकेँ दहबैत डुबबैत भागीरथक सगरक 60,000 पुत्र अश्वमेघक घोड़ा तकबामे खुनने छलाह तेँ आब ओ सागर कहाबैत अछि। एहि तरहें गंगा मृत्युलोकमे आबि सगरक 60,000 बेटाकेँ सद्गति देल आ भागीरथक परिश्रमकेँ सफल बनाओल। ई छल भागीरथी कथा, गंगा कथा। आब जे हैत से गौरीके दोसर भाग, गौरीके जन्म। सतीके मृत्युक बाद महादेव संसारसँ विरक्त भऽ कोनो निर्जन स्थानमे तपस्यामे लीन भऽ गेलाह। हुनका संसारक कोनो सुधि नहि रहि गेल। एहि बीच राक्षस सभक उपद्रव बहुत बढ़ि गेल। ओहिमे तारकासुरक सुर परम पराक्रमी भेल। ओ तपस्या बल पर ब्रह्माके प्रसन्न कऽ वरदान मंगलक जे हम अमर रही। ब्रह्मा कहलखिन जे ई असंभव अछि, जे जन्म लेलक तकर मरण अनिवार्य छैक। तखन ओ दोसर वरदान मंगलक जे हमर मृत्यु महादेवक औरस पुत्रक हाथे हुए। ब्रह्मा तथास्तु कहि देल। ई वरदान मंगवामे तारकासुरके ई उद्देश्य छल जे महादेवक स्त्री निसंतान मरि गेल छथिन आ महादेव संसारसँ विरक्त भऽ गेल छथि। हुनकर दोसर विवाहक कोनो संभावना नहि छल, तेँ हेतु हुनकर पुत्रक हाथे तारकासुरके मरबाक कोनो प्रश्न नहि छल, अर्थात ओ अमर रहि जायत। तारकासुर देवता लोकनिके स्वर्गसँ भगा देलक आ सभक राजा बनि गेल। यज्ञ जाप बंद कऽ देलक। मुनि सबके तपस सतबऽ लागल। सुन्दर स्त्री सबके अपहरण करऽ लागल। समस्त संसारमे कोलाहल मचि गेल। ओकर त्राणसँ उत्पातसँ तंग आबि कऽ देवता आ ऋषिगण सब ब्रह्मा ओतऽ उपस्थित भेलाह। ब्रह्मा हुनकर सभक बात सुनि कहलखिन, जखन जखन संसारमे दैत्य दानव सब एहि तरहक उपद्रव मचौलक अछि तखन तखन आदिशक्ति महामाया दुर्गा अवतार लऽ ओकरा सभक संहार कयलनि। अहाँ लोकनि जाहि महासंकटमे छी ताहि उद्धारक लेल हुनकर आराधना करू। वएह सती रूपमे जन्म लऽ महादेवसँ विवाह केने छलीह आ पुनः गौरी रूपमे जन्म लेतीह आ महादेवसँ हुनकर विवाह हेतनि। हुनका जे एकटा बेटा हेतनि सएह तारकासुरक वध करताह। से सुनि देवता आ ऋषि मुनि दुर्गाक आराधनामे लागि गेलाह। किछु दिन बाद हिमालयके एक बेटी भेलखिन। से देखि देवतागण हर्षसँ फूलक वर्षा कयलनि। ओ अत्यन्त गोर रहथि, तेँ हेतु हुनकर नाम गौरी पड़ल। ई छल गौरी जन्मक कथा। काम दहनके कथा भेल तेसर भाग। हिमालयके ओतऽ एक दिन नारद मुनि अयलाह। हिमालय हुनका गौरीके देखा कऽ पुछलखिन जे हिनकर विवाह ककरा संग होतनि। नारद मुनि गौरीके हाथ देखलनि, देखि कहलखिन जे हिनकर विवाह महादेवक संग होतनि। से ओहिना नहि हेतनि। महादेव एखन अहीँके शिखर पर तपस्या कऽ रहल छथि। ई नित्य ओतऽ जाकर हुनकर सेवा करथि, तखन ओ प्रसन्न भऽ हुनकासँ विवाह कऽ लेथिन। गौरी चेष्टगर भऽ गेली। हिमालय हुनका नित्य 2 गोट सखी संग महादेवक सेवा करऽ पठबऽ लगलखिन। देवतागण महादेवक तपस्या भंग कऽ गौरीक दिशा हुनकर ध्यान आकृष्ट करेबाक हेतु तपोवनमे कामदेवके पठाओल। कामदेव अपन मित्र बसंत आ स्त्री रति संग ओतऽ पहुँच गेलाह। बसंतक महिमासँ समस्त वनक गाछ सब फुला गेल। सुगंधित वन प्रांत गमकि उठल। फूल सब पर भमरा मड़राय लागल। शीतल समीर बहऽ लागल। चंद्रमाक ज्योतिसँ वन सुन्दर लागऽ लागल। एहि रमणीक वातावरणमे मुनिक तऽ कोन कथा जे महादेवक तपस्या भंग होमऽ लागल। गौरी सजि धजि कऽ बासंतीक फूलक गहना पहिर सखी संग ओहि वनमे पूजा करबाक लेल पहुँचली। गौरी परम सुन्दर छली, ताहि पर ओहि दिनक साज श्रृंगार आ फूलक सजावटसँ हुनकर अंग अंग सौंदर्य निखरि गेल। गौरी महादेवक लग पहुँचली कि कामदेव ठिका कऽ अपन बाण चलाओल। बाण महादेव लग खसल। महादेव गौरी दिस तकलनि। गौरी महादेवके प्रणाम कऽ पूजा कयल आ कात भऽ ठाढ़ भऽ गेली। गौरीक सुन्दरता देखि महादेव आकर्षित भऽ गेलाह। आजुक अहाँक शोभा वर्णन के कऽ सकैत अछि? एतबा कहि महादेव गौरीक आँचर दिस हाथ बढ़ाओल। स्त्री महज संकोचवश गौरी कनेक दूर हटि महादेव दिस टकटकी लगा देलनि। महादेवके एकाएक ध्यानमे आयल यदि वएह एना कामातुर भऽ जेताह तऽ आन की करत? ओ एम्हर-ओम्हर ताकऽ लगलाह तऽ झाड़ीमे नुकायल कामदेवकेँ देखलनि। हुनका बड़ तामस भेलनि। क्रोधसँ हुनक नेत्र-त्रिनेत्र खुजि गेल। कामदेव जरि कऽ भस्म भऽ गेलाह। रति अपन स्वामीकेँ भस्म होइत देखि मूर्छित भऽ गेलीह। होश भेला पर ओ करुणा विलाप करऽ लगलीह। देवता लोकनि रतिक दशा देखि महादेवकेँ ओतऽ अयलाह आ कहलखिन जे एहिमे कामदेवक कोनो दोष नहि छलनि। ई हुनकर सभक प्रपंच छल जे महादेव कहुना गौरी दिस आकृष्ट भऽ हुनकासँ विवाह करथि, तखने तारकासुरसँ हुनकर सभक उद्धार भऽ सकैत छल। महादेव कहुना रतिके स्वामीकेँ जियेबाक उपाय कऽ देथुन। महादेव कहलखिन, कामदेव मुइला नहि। मात्र हुनकर शरीर जरलनि अछि। हुनका एखन ओ शरीर प्राप्त नहि हेतनि। समुद्रमे शम्बर नामक दैत्य अछि। रति ओतऽ जा एखन ओकरे संग रहथि। द्वापरमे श्रीकृष्णक बेटा प्रद्युम्न भऽ जन्म लेताह। जन्मिते शम्बर हुनका उठा कऽ अपन नगर लऽ जायत। रतिकेँ ओतहि प्रद्युम्नक रूपमे कामदेव भेटथिन। जखन ओ पैघ होयताह तखन शम्बरकेँ मारि कऽ ओकर धन-सम्पत्ति सहित रतिकेँ द्वारिका लऽ जेथिन आ रतिसँ विवाह कऽ सुख-विलास करताह। ई बात देवता लोकनिकेँ कहि कामदेव महादेव अन्तर्ध्यान भऽ गेलाह। रति शम्बरकेँ ओतऽ आश्रय लेबाक हेतु विदा भेलीह आ कामदेवसँ पुनः पुनर्मिलनक प्रतीक्षा करऽ लगलीह। ई छल कामदहनके कथा छठम दिनक।